प्रियव्रत नामक एक गोट राजा छलाह, जिनक रानीक नाम मालिनी छल। कोनो संतान नहि होयबाक कारणे दुनू उदास रहैत छलाह। एक दिन संतान प्राप्तिक इच्छासँ राजा प्रियव्रत महर्षि कश्यप द्वारा पुत्रेष्टि यज्ञ करबौलनि। यज्ञक फलस्वरूप रानी गर्भवती भऽ गेली। 9 मास बाद जखन संतान सुख प्राप्त करबाक समय आयल तऽ रानीके मरल पुत्र जन्म लेलकनि। ई ज्ञात भेला पर राजाके बहुत दुख भेल आ संतान शोकमे ओ आत्महत्या करबाक मोन बना लेला। मुदा जखने राजा आत्महत्या करबाक कोशिश केला कि हुनका सोझा एकटा सुन्दर देवी प्रकट भऽ गेली। देवी राजा प्रियव्रत के कहली, हम षष्ठी देवी अर्थात छठि देवी छी। हम लोक के पुत्रक सौभाग्य प्रदान करै छी। एकर अतिरिक्त जे पूर्ण निष्ठा ओ सुच्चा भावसँ हमर पूजा करैत अछि, हम ओकर सभटा मनोरथ पूर करैत छी। जँ अहाँ हमर पूजा करब तऽ हम अहाँके पुत्र रत्न प्रदान करब। देवीक बातसँ प्रभावित भऽ राजा आ हुनक धर्मपत्नी कार्तिक शुक्ल पक्षक षष्ठी तिथिकऽ देवी षष्ठी अर्थात छठि मैयाक पूजा पूरा विधि विधानसँ केली, जकर परिणाम स्वरूप हुनका लोकनिके पुत्र रत्नक प्राप्ति भेल। तकरा बादसँ छठि मनेबाक चलनसार शुरू भेल। छठि दिन पबनैतिन घाट पर कथा सुनि अकुरी प्रसाद वितरण करै छथि, ग्रहण करै छथि।